आइ हम काँच नारियल के चटनी बनाबऽ जा रहल छी। ई चटनी बनाबऽ के लेल सबसँ पहिले तऽ एकटा नारियल के हम फोड़ि कऽ छोट छोट टुकड़ा में काटि लेलियै। एहिके हम छील लेने छी पाछासँ। ताहिके बाद एहिके हम राखि लेलहुँ हम मिक्सी जारमे, साथे मूँगफली, बादाम, दूटा हरियर मिरचाइ आ 1 चम्मच नून आ आधा कागतीके रस। आब एहिके हम 2 से 3 मिनट के लेल नीक जकाँ से पीस लेब। एहिठाम हम पानि राखऽ बिसरि गेल छलहुँ हँ, एतऽ 2-3 चम्मच जते पानि राखि कऽ एहिके हम पीस लेलियै। देख सकै छी कनि मेही भऽ चुकल छै। आब एहिके हम निकालि लेलियै एकटा बाटीमे। आब एहि चटनीमे हम राखि लेब फोरन। फोरनके लेल एहिठाम हम एकटा कौरसमे राखि लेलियै सरसोके तेल, साथे 2टा सूखल मिरचाइ, कनिक राखि लेलियै जीरा, पीला सरसो। ई सब कनि लाल भऽ गेलैए। ताहिके बाद एहिके हम राखि लेलियै ई चटनीमे। आब एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। आब ई चटनी बनि कऽ तैयार भऽ चुकल अछि खायके लेल। ई चटनी बहुत ही टेस्टी बनल छल। एक बेर ई चटनीके रेसिपी जरूर ट्राई करब। ई चटनी कथूके साथमे खा सकै छी, बहुत टेस्टी होइ छै। एहिके हम परसि लेलियै चाउरके रोटीके साथमे। ई नारियलके चटनी बहुत हेल्दी होइ छै। ई चटनीके अहाँ कथूके साथमे खा सकै छी। रोटी, इडली, डोसा, नान कुछोके साथमे भी बहुत टेस्टी लगै छै।